दुआर। हेलो गाइस, व्हाट्स अप, कैसे हो? काल बा कैसा मारू गेम जो केम I hope आप सब लोग बढ़िया होंगे। तो आज फिर से आप लोग के लिए एक इंटरव्यू वीडियो लेकर आ चुका हूँ। इस इंटरव्यू वीडियो में लाली कुमारी रहेगा। उनके बारे जितना बोलूंगा उतना ही कम है। मैं स्टेज शो पे ना जाती है ना तो इसका लाखों का लाखों दीवाना हो जाता है। तो आपको डायरेक्टली उनसे ही मिलवाते हैं। तो सबसे पहले लाली कुमारी, आपको विष्णु बिहारी यूट्यूब चैनल पे स्वागत है। धन्यवाद। और अपने जनता लोग से कहब कि जेना हमरा प्यार दै छी ओहिना दैत रहब। आप सिंगिंग स्टार्ट कैसे किए, किस तरह किए? 2019 में केलहुँ। अखनो तक हम डर लागैत रहैया मंच पर। हाँ, तो भैया कनि अपन मंच पर जब जाइ छियै तऽ ओहि समय की केना लगैत रहैया, अहाँके की महसूस होइत रहैया? एते छोटा उम्रमे मंच पर जेनाइ जेना ककरो भी बसके नहि छै और नहि पॉसिबल होइ छै। अहाँ तऽ जाइ छियै, हमहूँ बहुत सारे वीडियो देखलहुँ अहाँके, बहुत जाकऽ बहुत बहुत अच्छा अच्छा गाना गबै छियै। तऽ मंचके कनि एक्सपीरियंस शेयर कऽ दियौ। अहाँ मंच पर जाकऽ की अपने आपके की महसूस करैत रहै छियै, केना लगैत रहैया, कनि बता दियौ। बड नीक लागैत रहैया हमरा, एते पब्लिक सब रहैया, हमरा प्यार दैया, सम्मान दैया। तऽ और अहाँके हम ई कहब कि पहिला गाना अहाँ कौन सा गाबी? पहिला गाना हम गबने छलहुँ डुएट संग ई वाला। हाँ, तऽ कनि गाबि कऽ सुना दियौ। चलू ना, चलू ना यो सजना अम्बे माँ के दुआर, चलू ना, चलू ना यो सजना अम्बे माँ के दुआर, दुनू परानी मिल के करबन माँ के सिंगार, दुनू परानी मिल के करबन माँ के सिंगार। तऽ और अहाँ से हम पूछे ले चाहब, घर का फैमिली मेंबर्स अहाँके सपोर्ट कर रहल यऽ कि नहि कर रहल यऽ सिंगिंग लाइन में? हाँ, कहि रहल यऽ। मम्मी पापा खुश यऽ ना? हाँ, मम्मी तऽ खुश यऽ, लेकिन अगर अगर भाई चांस अगर मम्मी अहाँके वीडियो देखत तऽ मम्मी के लिए की कहि रहल? अहिना हमरा प्यार करे, अहिना सपोर्ट करे। हाँ। तो लाली जी, आपसे मैं ये पूछना चाहूँगा, यहाँ तक पहुँच गए छोटे उम्र में ही, तो आपको कौन सबसे अच्छा मदद किया, कौन है वो? भाईजी शिवम। तो उनके बारे कुछ बोलना चाहेंगे? हाँ, भाईजी हमरा संगे जाइ छथि और जाइ छथि हमरा संगे और अथी समझाबै छथि, बुझाबै छथि। तो और अहाँ सिंगर छी, एकेटा गाना सुनेबै तऽ नहि हैत। हम पहिले गाबै छलहुँ जकरा तू तकल भरि नजरिया, पूनम मिश्रा के। तऽ हम सुनाबै छियै अपने सबके। जकरा तू तकना भरि नजरिया गे, जकरा तू तकना भरि नजरिया गे, जिंदगी इजोर भागले, जकरा तू तकना भरि नजरिया गे, जिंदगी इजोर भागले, जीवन उदास गुंज अन्हरिया गे, जीवन उदास गुंज अन्हरिया गे, एक पल में भोर भागले, जकरा तू तकना भर नजरिया गे, जिंदगी इजोर भागले। चलू ना, चलू ना यो सजना बाबा विश्वकर्मा के दरबार, चलू ना, चलू ना यो सजना बाबा विश्वकर्मा के दरबार, दुनू परानी मिल के करबन बाबा से गोहार, दुनू परानी मिल के करबन बाबा से गोहार। तऽ अहाँ से ई पूछल जाती, ई गाना के लिखना यऽ? ई गाना तऽ राधे भाई लिखने अछि। हुनका हम धन्यवाद दै छियनि जे एते सुन्दर गीत लिखलखिन, मार्केटमे बहुत चलल आओर चलत आगू। तऽ अहाँ जाइत अपना समाजमे ज्यादातर लड़कीके सपोर्ट नहि करल जाइ छै सिंगिंग लाइनमे कि हँ एना हेतौ, नहि हेतौ आगे। तऽ अहाँ ओहि अहाँ जाइ जे सपना देखना छै करोड़ो लोग गर्ल्समे, तऽ ओकरा लिए अहाँ की कहै लए चाहबै जे अहाँ जा चाहै छै कि हम सिंगर बनि कऽ आगे पहुँचू? अहिना होइ छै समाजमे कि समाजके लोक सब भड़काबैत रहै छै, पीछा हटबै रहै छै, आगू बढ़ऽ नहि चाहै छै। तो लाली जी, मैं आपसे ये पूछेंगे, आप कौन से रिकॉर्डिंग से गाना गाते हो? भावना रिकॉर्डिंग स्टूडियो, ननौर चौक से। उनका डायरेक्टर विक्रम भाई है ना? तो हाँ। विक्रम भाई का बारे क्या कहेंगे, कैसे गाना गवाते हैं, नहीं गवाते हैं? हाँ, रिकॉर्डिंग जे करै छै तऽ हमरा से कहै रहै छै, बहुते समझा समझा कहै रहै छै कि एना नहि, एना गाबू, एना नहि, ई गलत यऽ, ई सही यऽ, सबकिछु बतबै छथि। बहुते टाइम लागि जाइ है हमर। तब वो विक्रम भाई का मतलब कहैत रहत बराबर गाबि लिअ। हँ, बराबर गाबि कि लिअ। अच्छा हुनका नहि ने गुस्सा नहीं ना करैया। गुस्सा नहि करै छथि विक्रम भाई कखनो। अगर गाइस आप लोग देख रहे हो तो आइए, विक्रम भाई के पास अच्छे से अच्छे ट्रैक बनाते हैं। आप लोग उनके चैनल पे जाके देखिए, बहुत ही मजा आएगा। मैं भी विक्रम भाई का ज़्यादा क्लोज हूँ, उनका यूट्यूब का लिंक डिस्क्रिप्शन में दे देंगे। तो गाइस अगर कोई सवाल आप लोग को पूछना है तो कमेंट बॉक्स आप लोग के लिए ही है, कमेंट कीजिए। अगले टाइम कभी मिलेंगे तो उनका आप लोग का सवाल के जवाब ले लेंगे। तो वीडियो खत्म करने का टाइम आ चुका है। तो I hope आप लोग का वीडियो अच्छा लगा होगा। अच्छा लगा तो चैनल को सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो, शेयर करो। फिर मिलते हैं छोटे से वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय किसान, जय मैथिली, जय मिथिला।